हाँ। जेना कहै छौ तेना तऽ घर बड़ नीके बुझाइ छै की। हाँ हाँ। खाली बुच्ची के पसंद कऽ लै, जे बात होतै नीक जकाँ ठोक बजा के हाँ। कऽ लिअ के छै। आ ज्यादा दिन के डेट नहीं दिअ हो, आ चाहे लिअ हो ओकरा से बियाह शादी के। पहिने के समय छलै जे साल साल भर बियाह दान के बात हो जाइ छलैया, तऽ साल साल भर 2-2 साल बाद लोक करै छलैया। आब ओना नहीं होइ छै, आब 10 दिन के छुछुरी, अंदरे में। हाँ। तोरा जे किछु पूछऽ के हौ ना, हाँ। हाँ तो बेधड़क पूछिहे। हाँ। ठीक ठीक छै। हाँ पूछिया भैया। ठीक कहलियै छौ? बौआ, हाँ। तोरा से जे किछु पूछता ना एकदम बेधड़क कहिया, जे कोनो समझ में हाँ। नहीं आता से हमरा से पूछ। हाँ। तैयार कऽ देलियै हन, कुर्सी तुर्सी सब लगा देलियै। आब कनिया के पूछै छी जे घर में की सब केलकै ने। कनिया, तैयारी कए ली सब कुछ के? हाँ, तैयारी करै छी सब। अच्छा, पानी उनी के सब कुछ के करू ना। हाँ, आ तऽ बौआ के देखै छियै, पुलिस वाला छै। आँय, आ चिंता नहि तकर जे करू माय। चिंता केना नहि करबै कनिया, से पहिले कहू ना। मर्द पुरुष नहि है घर में, आबि गेलखिन। की अहाँ चिंता करै छी? प्रणाम प्रणाम। हाँ, प्रणाम। जी प्रणाम। प्रणाम। केहन छी अहाँ सब? ठीक छी, अहाँ सब ठीक छी? हाँ। ठीक। और ओहिमे कोनो दिक्कत नहि ने भेल? नहि, लाइन में होइते रहै छै, की करबै। अच्छा, चलू दरवाजा पर चलू। ई तऽ हमर लेके घर चलू भेलै। मम्मी, आबै छी अच्छा, पानी उनी। बुझलियै? हाँ। चलू चलू, दरवाजा पर चलू। अहाँ कनिया पानी पानी उनी लऽ लेके कऽ आबै। आयब। व्यवस्था केने छियै, कहलियै ठंडा रहतै एहिठाम, ताहि दुआरे। आउ बैस। बैसू। पानी लगाया। तऽ के सब भेलियै सब आदमी? ई हमरा मौसी के बेटी भेलै। आनंद। हाँ। हम दुनू मौसियौत बहिन छियै। अच्छा। हमरो देखा देखी 4 दिन पहिने भेलैया, तऽ मौसा गेल रहथिन हमरा लाबत, कहलखिन कि एना एना शनिचरी के देखा देखी छी, चल। तऽ ई मौसा भेलै? जी। हाँ। आ ई के ई भेलखिन? मौसा के बेटा। अच्छा। हाँ, ई बेटा है। आ लड़की ई भेलखिन? हाँ, ई हाँ। मौसियौत बहिन भेलै हमर। कनिया, नाश्तो नेने आउ ने। हाँ, आउ लऽ कऽ। तब कहियौ की सब हाल खबर छै? आब तऽ जी। रिश्ता जुड़तै तहन तऽ। नहि नहि, बड़ सब नीक। बढ़िआँ छै, सब प्रभु के दया से सब बढ़िआँ छै। हाँ, आ कहलहुँ जे बौआ एलै? नहि, आबैत हेतै, रस्तेमे छै। फोन केने छलै जे हुनका तऽ ड्यूटी छै कि नहि, नहि देखै छियै? तऽ ड्यूटी वाला लोकके तऽ मतलब समयसँ अथी नहि होइ छै, तऽ नहि कहलियै नहि, हन बात जे बात तऽ ई सही सब छै। जे अहाँ सब पुलिस के एलियै ने, नौकरी छै हाँ, मौसा, तऽ हाँ, बुझते छौ की। हाँ। थाना से तुरते फोन आबि गेलै तऽ बौआ चलि गेलै। आबै छै बौआ, एहिके लेल कोनो अच्छा। दिक्कत नहि। बगलेमे छै? हँ, बगलेमे छै। तऽ कनि पानि पिउ ने। लेबै छी, पानी पी। पानि पिए जाउ, जाउ नाश्ता करै जाउ, जाउ। अहूँ बौआ पिउ ने, अहाँ किया शरमाइ छी? ई भेलै लड़की के संस्कार। अच्छा, लड़की के? हँ, ई तऽ लड़की है आ ई छै। लड़की से नाम हम पूछै छियै। पुछियो ने। हँ बौआ। आउ ने, बैसू ने, पूछियौ। नहि नहि। नहि नहि, कोनो बात नहि। अहाँ ई के मेहमान छी। भेलखिन? ई हमर पुतोहु भेलखिन। हाँ। अच्छा। हँ, बड़की पुतोहु भेलखिन। बड़की प्रणाम। पुतोह। हाँ। प्रणाम प्रणाम। आ बौआ जे छै से छोट छै। हमरा दुइएटा बेटा भेल हन, बुझलियै? हाँ हाँ। आ ई अपने गुजरि गेलखिन नौकरिएमे। अच्छा। तऽ बौआके अनुकम्पा पर नौकरी भेल। अच्छा, बहुत बढ़िआँ। उनके जगह। अच्छा अच्छा। हुनके मम्मी जगह पर। पूछथिन ना लड़की से। तऽ नाम की छी बौआ अहाँके? शनिचरी कुमारी। अच्छा, अहाँके बाबाके नाम की अछि? रघुवर दास। आ पप्पाजी के नाम की अछि? कोठिया दास। ओ, आ दीदी के नाम की अछि? ए दीदी के? हाँ। लाली देवी। ओ, मम्मी के नाम की अछि? मम्मी के? हाँ। गरचुनी कुमारी। आ भाई के? भाई के छुरछुरी। ओ, आ पढ़ल लिखल कते छियै? नौमा पास कऽ कऽ 10मा मे गेलियै हन। ओ, तऽ पढ़ैके कोशिश करै छियै ने जे हाँ, पढ़बै? नाम लिखबे नहि छी, पढ़ते छी। ओ, आ गाँव कतऽ है भैया, बौआ घर? हमर हमर टोला पर घर। टोला पर घर छै। खाना उना कथी बना? यानी टोलापुर कहै छै ओकरा। अच्छा, टोलापुर। हाँ हाँ, टोलापुर पड़ै छै, हाँ। ओ, आ पोस्ट टोलापुर के कतऽ बगल छै? में बिशनपुर नहीं है? हाँ। सब एके ठाम छै। किसानोपुर छै, बिशनोपुर छै। जी। सेहो रहै छै। आ ओते। पोस्ट कतऽ है? गामे पर छी। गामे पर। बजही ना। तऽ बाजऽ दियौ ने। अहाँ बौआ किया बजै छी? हम हिनका से ने नहि, पूछै नहि, छी। अहाँ पूछियौ, हमरा घरमे पूछियौ जे थोड़ी पूछै। बाजी बाजी। हाँ। पोस्ट कतऽ अछि? पोस्ट? हूँ। ओ पोषण ओहिठाम छै। अच्छा, आ थाना कतऽ अछि? थान तरमे। थान तरमे। ओ ब्रह्मबाबा स्थान लगमे हेतै। फोन करलियै बौआ के? जतऽ थाना छै ने, फोन ओकरा हम थान केने छलियै, पर बौआ आबै छै। आबै छै ने? हँ, बौआ आबै छै। आ खाना पीनामे की सब बना लै छियै? हमे? हँ। फुलकी पका लै छियै, मड़ुआके रोटी पका लै छियै, मकइके खाली लड़बड़ा जाइ छै रोटी। अच्छा, नहि होइए बनायल? भातो पका लै छियै। दालिओ पका लै छियै, आलूके चोखो पका लै छियै। ओ, ई सब काम कऽ लै छियै ने सब कुछ आ सिलाइ कढ़ाइ बुनाइ बिनाइ अरे ओहि ई सबके सब। नहि कहऽ पड़त किया तऽ हमरा घरेमे मशीन छै कनिया हमर सियै छै ताहि सबके लेल नहि कहऽ पड़त कहबै तऽ बड़का सब टेलर किछु जे छै आबै ने छै, सब किछु। सेहो खोलि देत अच्छा कोइ दिक्कत नहि आ छै खानामे जेना मने पुआ बनबै छै पूरी बनबै छै ई सब एगो व्यवहारके अथी भेलै से सब ओहो सब किछु कऽ लेब। ओहि सबके नहि चिन्ता करू मम्मी आ गेलखिन हैया आबि गेल हमर बेटा बुझलियै आउ आउ बैसू बैसू आ, एहिठाम नहि, बैसल। अहाँ सब बैसू ने साइडमे भैया आबो ने कोरा में बैस जा ना ठीके छै। हँ ई तऽ कोरोमे बैस जेथिन नामो छनि छुछुरी हाँ तऽ देखियौ इएह हमर बेटा भेल एकरा तऽ देखऽमे चिक्कन छै हैं? ड्यूटीए में से आबै छियै हाँ हाँ की कहू सर छुट्टिए नहि दऽ रहल छलै कहलकै आब देखा सुनी वाला बात है ताहि दुआरे आबे देलकै नहि तऽ तें ने वर्दिए पहिनने चलि हाँ, गेलखिन मौसा पूछा नहीं ना लेट भऽ गेल छै अच्छा अच्छा तोही पूछी ना हाँ अच्छा पुछियौ ने। की नाम भेल अहाँके मंगला कुमार आ पप्पा के की नाम भेल पापा के प्रवीण कुमार ए, आ दादाजी के सुखदेव कुमार माय के की नाम भेल माय के भेलै अंगुरिया देवी भौजी के भौजी के भेलै पतरकी कुमारी बहिनो या बहिन नहि यऽ नहि बेटी दूटा हमरा नहि भाइएटा छी हँ, दूगो ननद बेटी नहि छै जाहिमे सबसे छोट भेलहुँ हम बड़ भाई मतलब हमर जॉब करे अभी पटनामे अच्छा कते पढ़लियै तऽ नौकरी भऽ गेल हम तऽ इंटरे केलियै तऽ भऽ गेल नौकरी इंटर पर मौसा हाँ। अनुकम्पा पर भेल छी अनुकम्पा पर ओहिमे पढ़ाइ नहि ने देखै छै केतनो पढ़ल रहतै तब नौकरी भऽ जेतै। हाँ अच्छा अच्छा नहि नहि तऽ बड़का बौआ हमर जॉब करिते रहै ने तऽ एकरो नहि करैके रहै यानी बप खौका ने के नौकरी छै एना नहीं बजू कोन थानामे वएह छै वएह छै की कोनो बात कोन थानामे नहि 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 हरिहरपुर थाना हरिहर अच्छा हरिहरपुर थानामे हाँ, हाँ। हरिहरपुर थानाके दरोगा छियै अहाँ ना इंस्पेक्टर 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 छियै मने बड़ा दरोगा भेलै हाँ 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 बड़ा दरोगा अब क्या थानाके चार्ज रहै हँ छै चाची ई- अच्छा सुनू ई सुनू ना सुनू ना ई हमर बहिन भेलखिन हम दुनू मौसेरी बहिन छियै हाँ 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 अच्छा लड़की भेलै इनके से हमरा शादी हेबे के है हाँ जी हाँ जी कनि बौआ मुँह सरिया कऽ अथी उघारियौ ने हाँ, झपने उघार करै लो, छी उघार लो। के। तऽ सुनू ने हाँ। ई सब तऽ सब भऽ गेलै हमहूँ पूछि लेलियै अहूँ पूछि लेलियै तऽ लेनदेन के बात करबै तहन ने बौआ लड़की पसन्द छौ तोरा लड़की तऽ ऊपर से ठीके लागि रहल बाकी हम पूछताछ करबै ने साइड में जाके हम कुछ बात करबै तकर बाद ने तऽ पहिले तऽ दहेज के क्लियर कऽ लेब तब ने से पहिले पूछ ले कते देतै लेनदेन जे तऽ लेनदेन मे अपने के कते जेबै समधी जी से कहबै ने की देबै से लेनदेन में कि हमरा सब तऽ की कहब आब लड़की जे छै से सुन्दर छै हँ सब गुण सम्पन्न छै तऽ की कहब दहेज अपने कहियौ ने एना अहाँ सब कते कहै छी हँ तकर देखियौ हमर बेटा पुलिस छै से तऽ देखै हाँ, छियै। उ तऽ बुझले छियै। स्थिति सब कुछ घर नहि कनि बनेलियै एहि दुआरे जे अपने अथी भऽ गेलखिन एकरा नया नौकरी भेलै तऽ घरमे कनियाके कोइ नहि बियाह रहै कऽ छै। लेलियै आ घरमे केओ रहै नहि छै सब तऽ बाहरे रहै छै हमरो तऽ हमहूँ बाहरे रहै छियै एकरे सबके संगे तऽ एहि लऽ कऽ नहि बनेलियै घर अच्छा अच्छा तऽ कहबै घर अहाँके टूटल फूटल है आ मुँह बगै छी एते लेकिन बेटा हमर की यऽ से तऽ नहि देखै ओहन बात नहि छै आब अहाँ सब जतऽ जतऽ रहबै ओतऽ तऽ ओकरो सुख भेटतै हँ की हँ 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 ओते सुख तैयो कहियो मुँह खोल के कहियो ओहिमे कम बेस भऽ जेतै सबसे बड़का तऽ लड़का लड़की होइ छै ने हँ देखियौ हम 5 लाख रुपैआ लेब बुझलियै 5 लाख रुपैआ लेब आ एगो 4 चक्का लेब आ 8 भरि सोना दिअ पड़त एगो औँठी 20 दऽ देबै, भरि एगो चेन चाँदी दऽ दिअ देबै। पड़त देथिन तऽ ओहीमे दऽ देथिन अपन औँठी देथिन चेन मौसा। देथिन पाइ बड कहै छै तऽ की करबो आब इंस्पेक्टर जमाए रहतो हँ मोछ पर ताव दऽ के चलबा चौक चौराहा पर करेजा उतानने रहबा तो हँ तऽ अते तऽ धस अरे 2-4 कट्ठा जेबो करतै तऽ कोइ बात नहि छै सुन ने अते पाइ तऽ जे छै ने हूँ दोसरके धस देखा कऽ अलगसँ सेहो कमा की बौआ कोनो खराब बात कहलहुँ? हँ तऽ सकार ले अच्छा सुनू ने आ कहलहुँ की हँ जे कते कहलियै रुपैआ रुपैआ कहली 5 लाख रुपैआ एकटा लेब 4 चक्का 5 एगो लाख 4 चक्का लेब 8 भरि सोना लेब आ देखियौ, बुझलियै? कहल- सुनू ने हाँ। आ 20 भरि चांदी लेब आ तब आरो बाद में नहीं कहब एगो चांदी के कटोरी दिअ पड़त हाँ। बुझलियै एहिमे 5टा पान दिअ पड़त चांदीए के 5टा सुपारी दिअ पड़त लंगदेशी नहि होइ छै से सब किया तऽ हमरा बेटा के ई सब शौक यऽ सगुन जे चढ़त तऽ ई सब लेब हँ कहि दे हँ कहि दे गाड़ी नहि लेतै तखन लेलखिन तऽ पूरा भऽ जेतै, नहि तऽ कर्जा पहुँच जेतै। सुनू ना। हाँ। हिचकिचाउ ने, अगर लड़की हमरा पसंद भऽ जायत, हाँ। दिल में हमरा जे जायत, ओहिमे 19-20 भऽ भऽ जेतै। जेतै, भऽ जेतै। अच्छा, लड़की पसंद भेलाके ठीक बाद छै। नहि ने, हमरा कनि ओ गाड़ी जे छै ने। कोई बात नहीं, आ, गाड़ी पैसा- छोड़ देबै, अहाँ टेंशन नहीं लिअ, लड़की हमरा अरे खाली कोनो पसंद बात होबे के नहि, चाही। पहिले तऽ हमरा हम बेटा अपने के पैसा हाँ, के गाड़ी खरीद पहिले लेबै। ठीक, पहिले ठीक। व्यक्ति के अहाँ बुझि लिअ। पूछियो, पूछियो, किछु पूछऽ के तऽ पूछि लियौ। यहाँ हम नहीं पूछब, कनी साइड में लऽ जाके पूछ पूछ सकै छी? साइड में। हाँ। देखियौ, अहाँ पुलिस वाला छी, अखन ओकर आदमी भेलियै या नहि, हो सकै छै कि कहीं कात करत में लऽ जेबै तऽ डेरा जाय। नहि नहि, एहन बात नहि छै। देखियौ, हमहूँ इंसान तब छियै, इहो ओहो इंसान छै, एहन इंसान छै, कोनो डेरा बात किया नहि जेथिन से छै। आब पहिले एकरा साथ हम कुछ करबै जे डरेतै? ठीक छै बुच्ची, सुन ने, जे पुछथिन से बजिहे, ठीक छौ? हाँ बौआ। हम सब एतै छी, ठीक? आइ काल्हि के मॉडल जुग एलै हन, से पहिले कहू, कनी नया कोनो चीज एहन। अच्छा, ठीक छै। हाँ हाँ, होइ छै, होइ छै। सामने मे नहि हाँ। कहबै से पहिले कहू। हमरा अहाँके जमाना छै। बैठू कनी। की नाम भेल अहाँके? शनिचरी कुमारी। शनिचरी कुमारी। कते उम्र भऽ रहल यऽ? 19म साल चलि रहल छै। 19 साल भऽ गेल ने? चलू, पढ़ल लिखल कते छी? नौमा पास कऽ कऽ 10मामे गेलियै। चलू, कोई बात नहीं। आगे पढ़े के इरादा है कि नहीं? हँ, पढ़बै। सब टाइम जेल में ठुस दे। ए, पागल भगल है, पागल। ए, जेल में ठूस देगा हैं? साला तुमको जेल में ठूसेगा। मौसा, सुना ना। ऐसने बेटा पैदा किया है। देखियौ, गलती हर आदमी से होइ छै, हर इंसान से होइ छै, बुझलियै? ओ दरोगा मौसा, उ बात नहि छै। हाँ। बाप के नौकरी पर मरला के बाद नौकरी भेल छै। बाप खौका नौकरी आई छै। छौड़ा के नाम सुनू, आई हाँ। छौड़ा के हमरा बुझाई छै हाँ। कि पहिने से एगो फ्यूज उड़ल छै। नीक भेलो हा कि शनिचरी फ्यूज के बियाह नहि उड़ल छै, हिस्टीरिया बीमारी छै सार के। एकरा एकरा थाना में जे कोनो जनानी जाइत हेतै ने, तहिना उघारि उघारि के देखैत हेतै। चल, चल ना, चल ना। गलती मान चल ना। ली, अहाँ एहन बात बजै छियै से पहिले कहू। कोई लड़की वाला जे छै ने, थूकै ला ले तऽ थू। देखियौ, अहाँ चल ना। एलियै, हम सब गलती मानै छै लोक। गलती मानै छी तऽ कि अहाँ से कुटमैती करत लोग? कुटमैती करत लोग? हाँ? हमरा नहि देखा देखी भेल, हमरा तऽ नीक हाल में लड़का के देखा देखी भेल। ए, चल ना। हमर बेटा गलती एकरो लगे अहिना उघारि उघारि के देखने। भर मुंह के कंट्रोल करू, बड़ बसल ये मुंह अहाँके। मुंह बसल ये। इज्जत से बात करू। देखियौ, जहन गलती मान लेलियै तकर बादो ओतेक बजे है करे है, तेरा तऽ मारि कऽ विदा कर दियै चलू, चुपचाप। दरवाजा पर से।